टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दानिय्येल के पोथी के सबसँ आखिरी अध्याय में पहुँच गेल छी, अर्थात अध्याय 12 में। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के एक पद सँ लऽ कऽ तेसर पद धरि देखब। जाहि दर्शनक आरंभ अध्याय 10 में भेल छल, ओहि अध्यायक पूर्णता अर्थात पूर्णाहुति अध्याय 12 में होइत अछि। ई सबटा तऽ एके दर्शन छल, जेना कि हम आरंभे महक 10 अध्याय में बाजने छलहुँ हेँ। ई समस्या तऽ वह अछि जहन लोक ओहि तरहक मानसिकता के अनुवेदना में प्रश्न करबाक बातक सोचैत छथि। ओ सब एहिठाम ओहि विचारक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि, किएक तऽ जहन परमेश्वरक तुरही फूकल जेतैक तहन जे केओ हुनक धियापुता हेतैक ओ सबटा प्रभुक सन्मुखमे ठाढ़ भऽ जेताह, आ जे प्रभुक धियापुता नहि हेता ओ सब हुनका सन्मुखमे जाकऽ ठाढ़ नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ पवित्र बाइबिल एहि बातक बड पक्का बात बताबैत अछि। सबटा एके दर्शन अछि। हमरा सभक एहि सम्बन्धमे बतावल गेल बात जे पवित्र पोथीसँ हमरा लोकनि सीख रहल छी ओ इएह थिक कि पक्का इरादाक साथ, पक्का विश्वासक साथ, सान्निध्यताक साथ प्रभु यीशु मसीहक संगे चलनाइ। दानिय्येलक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 14 पदमे एहि बातक कहल गेल छलैक। अहाँके स्मरण होइत। आर आब हम अहाँके समझाबऽ आबि गेल छी जे अन्तक दिनमे अहाँक लोकक की दशा होइत, किएक ते जे दर्शन अहाँ देखलहुँ हेँ ओ किछु दिनक बाद पूरा होइत। एहि बातक हमरा लोकनि दानिय्येलक पोथी तकर 10 अध्याय के 14 पदमे देखने छलहुँ हेँ। एहि पदमे 3 मुख्य बात अछि जाहि बातक ऊपर हमरा सब पहिनहियो चर्चा कयने छलहुँ हेँ। आजुक दिन आर एक बेर देखियौक। पहिल बात अछि हमर लोक। ई बात एहिठाम इसराइली राष्ट्र के प्रतिपक्ष में आनैत अछि, अर्थात इसराइली राष्ट्र के प्रतिपक्ष में अभिव्यक्तिकरण करैत अछि। आ जहन मंडलीक एहिठाम देखावल गेल अछि तो एहिठाम धरती पर के प्रभुक लोकक दिस इशारा कयल गेल अछि। ई छल एहि बातक एकटा मुख्य बिंदु। आब हमरा लोकनि एहि बातके दोसर मुख्य बिन्दुके देखब। ई बात बादके आबयवला दिनमे अर्थात पुरना नियमके बाद जे नवा नियमक दिन आबि रहल अछि तकर आरम्भिक अवस्थाके दर्शाबैत अछि, जे पूर्व कालमे एहि बातके बतौने रहथि, एहि बातके बाजने रहथि। आ जाहि दिनक प्रभु यीशु मसीह महाकलेशक दिनक रूपमे बाजने छथि, ई बात दानियलक पोथीके 70 सप्ताहक दिस इशारा करैत अछि। तेसर बात जे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी ओ इएह थिक, एहि बातक हमरा लोकनि सपना नहि बुझी मुदा सतमे बुझी, दर्शन नहि बुझी मुदा परमेश्वरक आचरण आ परमेश्वरक आज्ञा बुझी। अखन बहुत काल बाँकी अछि। जहन अहाँ आखिरी कालमे पहुँचब तऽ ई बहुत काल भऽ गेल अछि। जहिया दानियल ई सपना देखने रहथि, ई दर्शन देखने रहथि, सतमे पूछल जायत तऽ ई घटनाक्रम बहुत पहिनेके छल। अर्थात जँ आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँ देखबै तऽ ई घटना लगभग 2600 बरख पहिने घटल छलैक, जहिया दानियल एहि तरहक सपना देखने रहथि, एहि तरहक दर्शनके अपन जिनगीमे देखने रहथि। आजुक दिनमे हमरा सब एहि संसारक कोन परिक्षेत्रमे छी, कतऽ घुरि फिर रहल छी, ई हमरा सभक ऊपर निर्भर करैत अछि। अहाँ जानैत छी कि हुनका कालमे अर्थात दानियलक कालमे एतेक संचार माध्यम सशक्त नहि छलैक, मुदा आजुक दिनमे संचार माध्यम बड़ सशक्त भऽ गेल अछि। अहाँके मालूम हैत कि मण्डलीके प्रथम उठावल गेल जेतैक, किएक तऽ परमेश्वरक योजना इएह छनि। जहन प्रभु यीशु मसीह के दोसर आगमन हेतैक तहन मण्डली के बड शीघ्रता में उठावल जेतैक। आ नहि एहि बातक कोनो संकेत हमरा सभक लग में देवल गेल अछि। आ जँ केओ कलीसियाक एहि तरहक बातक देखैत छथि तहन ई ठीक नहि लागैत अछि, किएक तऽ कलीसियाक उठेबाक विषय में किछु तिथिके तय नहि कयल जा सकैछ, कोनो दिनके तय नहि बुझल जा सकैछ। हँ, ई सत्य अछि कि परमेश्वरक वचन बाजि रहल अछि कि हम सम्पूर्ण धरती परहक कलीसियाके अपना संगे उठा कऽ लऽ जायब, मुदा कोनो तिथि एहि बातक लेल देवल नहि गेल अछि। महाकलेशक काल ओहि कालमे कयल गेल एहन मुख्य बात अछि जे मनुखक प्रधानतामे नहि मुदा परमेश्वरक प्रधानतामे अयतैक। अहाँक जाइत भायक पक्ष लेबाक लेल ठाढ़ रहैत छथि, ओ उठताह, तहन एहन संकटक काल होइत जेना कोनो जातिके उत्पन्न होयबाक कालसँ लऽ कऽ अखन दिन धरि कहियो नहि भेल अछि। मुदा ओहि कालमे अहाँक लोकमे सँ जिनका सभक नाम परमेश्वरक पोथीमे लिखल अछि, ओहि सभमे ओ सभक निकासल जेतैक, अर्थात् हुनका सभक निकालल जेतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी तकर 12 अध्यायके 1 पदमे, जाहि अध्यायके अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। अब प्रश्न अछि जे हमरा सब अब कोन अधिकारसँ एहि कालक महाकलेशक काल कहैत छी। ई अधिकार प्रभु यीशु मसीहके पूर्ण ओहि बातक विधामे कहैत अछि, ओहि बातक मुखसँ बाजने रहथि, किएक तऽ ओहि बातक अपन वक्तव्यमे ओ दैत छलाह, जाहि बातक डैनियल एहिठाम अपन पोथीमे उद्धृत कयने छथि। ओ कहैत छथि जे ई बड़ कनेक दिनोक काल रहतैक, एकटा दुःखक काल, आ कालान्तरमे आर कहियो कि एहि तरहक काल नहि कहियो औतैक। आ इएह वह काल अछि जाहि कालक परमेश्वर महाकलेशक काल कहने छथि, महाकलेशक संज्ञा देने छथि बा महाकलेशक काल बाजने छथि। प्रभु यीशु मसीह बाजने छथि जे ई महाकलेशक काल होइत। ओ जानैत छलाह जे ओ कोन विषय पर कथा कऽ रहल छलै, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके एहि बातके पूर्णतः ज्ञान रहनि, किएक तऽ ओ महाज्ञानी परमेश्वर थिकाह। आ हमरा सब एहि बातक स्वीकार करब जे ओ बाजने रहथि, ओहि बातक हमरा सभक स्वीकार करबाक अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखै छी कतऽ तऽ मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्यायमे आ 15 पदसँ लऽ कऽ 26 पद धरि एहि बातक बखान ओतऽ बड स्पष्टताके साथ कयल गेल छैक। ओहि कालमे ओहि अन्तिम कालक किछु सांकेतिक अर्थ देवल गेल अछि, किएक तऽ ओहिठाम अन्तिम कालक विषयमे कहल गेल अछि। दानियलक पोथी तकर 11 अध्याय 35 पद 40 पद मे एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ, आर 12 अध्याय के 24 पद मे सेहो एहि बातक बतावल गेल अछि, और बताबैत अछि बा बादक दिनमे दानियल 10 अध्याय के 14 पद में जेना हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ, एहि बातक चर्चा भेटैत अछि। आ जे दानियलक दर्शन देखाओल गेल छल तकरा ओ सत्यापित कऽ रहल अछि। एहि बातक महाकलेशक काल अंतिम प्रकथनक काल कहल जा सकैछ, किएक तऽ बहुत विद्वान सब अपन अपन रीतिसँ एहिठाम बाजैत छथि आ कहैत छथि जे प्रभुक एकटा दास बादक दिनक विषयमे अपन पोथीमे लिखने छथिन। दोसर अभिव्यक्तिमे ओ अन्तक दिनक रूपमे एहि बातक देखौने छथि। एहिठाम एहि बातक ओ तऽ एहि तरह बाजि रहल छथि जे व्यवस्थित कालक अनुसार बतौने छथिन कि कलेशक काल कतेक गम्भीर रहतैक, कतेक कष्टदायक रहतैक। अर्थात ओ अपन गवाहीके रूपमे एहि बातक देखौने छथि, किएक तऽ लेखक अपन दृष्टिकोणसँ पवित्र बाइबिलसँ एहि बातक लऽ कऽ अपन शब्दमे अभिव्यक्त कयने रहथि। समयक अन्त, मुदा ई बात तऽ अन्तिम कालक सांकेतिक चिन्ह अछि। मुदा ई ओहि अन्तिम घड़ीमे पहुँचऽके काल अछि जाहि विषयमे गप हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीसँ कऽ रहलहुँ हेँ। आब जे हुएक, एहि बातक हमरा लोकनि 10 अध्याय के 14 पद में देखै छी जे बड स्पष्टताक साथ बताबैत अछि कि ओ काल आबि जायत, मुदा आबऽमे अखन बहुत देरी अछि। जे बादक दिनक भविष्यवाणी के विषय में छोड़ैत अछि, अर्थात स्थान दैत अछि जे बादक दिनक भविष्यवाणी करैत अछि, जे अंतिम घड़ी के काल। ई सबटा बात प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक कने पहिने हेतैक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल में देखै छी, जाहि बातक परिकल्पना, जाहि बातक सत्यापित घटनाक एहिठाम दानियल अपन दर्शनक माध्यमसँ दऽ रहल छथि। एहि धरती पर 1000 बरखक लेल हुनक राज रहतनि, अर्थात सहस्राब्दी के राज में प्रभु यीशु मसीह अपन लोकक लऽ कऽ एहिठाम एहि धरती पर राज करताह, किएक तऽ हुनक इच्छा छनि। ओ जानैत छथि कि हमर धियापुताके कोन कोन बातक आवश्यकता अछि। मिकाएलक एहिठाम पहिचान कयल गेल अछि। ओ मात्र एकटा एहन स्वर्गदूत छथि जिनका स्वर्गदूतक प्रधानक संज्ञा भेटल छनि, अर्थात देवल गेल छनि। हुनक नामक अर्थ होइत अछि जे ईश्वरक समतुल्य छथि। ओ मात्र एक छथि जे शैतानक स्वर्गसँ बाहर करऽ जा रहल छथि। प्रकाशनक पोथी तकर 12 अध्याय तकर 7 पदसँ लऽ कऽ पद 9 धरि एहि बातक सत्यापन कयल गेल अछि। ओ मात्र एक छथि जे इसराइली राष्ट्रक रक्षा करैत छथि आर ओ इसराइलक स्थान पर ठाढ़ रहैत छथि, जेना कि दानियल एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। आ हुनक एहि काजक अर्थात एहि काज प्रणालीके बता रहल छथि यूहन्ना, अर्थात अपन पोथीमे, अपन प्रकाशनक पोथीमे एहि बातक बाजने रहथि। अहाँ देख सकैत छी यूहन्नाके प्रकाशनक पोथी 12 अध्याय तकर 14 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन लिख कऽ राखि लिअ। प्रकाशनक पोथी, जाहि पोथीके यूहन्ना लिखने रहथि, तकर 12 अध्यायके 14 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि। किएक तऽ लोकक धियापुताके लेल ई वास्तवमे राष्ट्रक लेल अछि, आर ओ इसराइली राष्ट्र अछि, आ नहि तऽ भाषाक आओर नहि कोनो अर्थ अछि। दुःखक एकटा काल होइत आ ई अछि महाकलेशक कालक के बात, अर्थात प्रभु यीशु मसीह एहि विषयमे स्वयं बाजैत छथि, किएक तऽ महाकलेशक काल आबि जेतैक। प्रकाशनक पोथी तकर 12 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे एहि बातक कहल गेल अछि। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 21 पदमे एहि बातक प्रकाशन कयल गेल अछि। इसराइली के विश्वासी लोक बचावल जेताह। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 22 पद में देखियौक। तकरा बाद रोमियोक पोथी तकर 11 अध्याय के 26 पद में देखियौक, आ तकरा बाद प्रकाशनक पोथी 7 अध्याय तकर 4 पद में, आ एहि पोथी के 7 अध्याय के 4 पद एहि बातक कोना कहैत अछि अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ, किएक तऽ ओहिठाम एहि बातक बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि। आर जिनका ऊपर मोहर देखल जेतेक, हम हुनक गिनती के सुनलहुँ हेँ जे इसराइलक संतानक समस्त गोत्र में सँ 1,44,000 पर मोहर देवल गेलनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 7 अध्याय आ तकर 4 पद में। पुरना काल में संत और पापी के पुनरुत्थान, आ जे भूमि के नीचा में सुतल रहता ओहिमे सँ बहुत लोग जागि उठताह, कतेक लोक तऽ सर्वदाके जिनगीके लेल आओर कतेक अपन नाम धराई आओर सर्वदाके लेल अत्यन्त घिनौना ठहरावल जेताक लेल। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी 12 अध्याय के पद 2 मे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक, हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हेँ। आ जे भूमिके नीचाँमे सुतल रहताह ओहिमे सँ बहुत लोग जागि उठताह, कतेक लोक तऽ सर्वदाक जिनगीके लेल आर कतेक अपन नाम धराई आर सर्वदाक लेल, अर्थात अत्यन्त घिनौना ठहरावल गेलाक लेल। किछु लोकक तऽ ई बातक विचारो नहि हेतनि कि हमरो पुनरुत्थान हैत आ प्रभुक सन्मुखमे हमरो ठाढ़ होयबाक जरूरत पड़त। एकर मतलब इएह भेलैक कि दू तरहके पुनरुत्थान हेतैक, अर्थात एक हुनक पुनरुत्थान जे मसीहमे सुतल छथि आ हुनको पुनरुत्थान हेतैक जे मसीहमे नहि सुतल छथि। अर्थात न्याय आसनक सन्मुखमे दुनूके ठाढ़ होअ पड़तनि, किएक तऽ परमेश्वर दुनूक सृष्टि कयने छथि, ओ समस्त मनुख जातिके सृष्टिकर्ता छथि। आ इसराइलीके ओ विश्वासी लोकसभ जे महाकलेशक कालमे रहताह ओ सब केओ बचावल जेताह, आ एकटा गैर यहूदीके महाझुंड जे सब ओहि कालमे बचावल जेताह ओ सब सेहो बचावल जेताह। ओ सब पुरना नियमक विश्वासक संकेत दऽ रहल अछि। दोसर गपमे एहिठाम जाहि झुंडक बखान कयल गेल अछि ओ पुरना नियमक विश्वासीके संतक बखान करैत अछि। महान कलेशक कालक बाद ओ सब केओ सर्वदाक लेल ओहिठाम विलय भऽ जेताह आओर समस्त बातक लेल प्रभुक धन्यवाद दैत हुनक झुंडमे सम्मिलित भऽ जेताह जहन ई काल समाप्त भऽ जेतैक। ओ सर्वदाक लेल बचावल जेताह एहिमे सन्देह नहि, आ एहि बातक ऊपर सन्देह करबाक आवश्यकता सेहो नहि थिक। मण्डलीके उठेबाक कालमे पुरना नियमक संत सभक पुनरुत्थान नहि हेतनि। पवित्र पोथी एहि बातक बड़ स्पष्टतामे कहैत अछि। पहिल थसलोनिकोक पोथी तकर 4 अध्याय आ 14 पद एहि बातक एहि तरह कहैत अछि, किएक तऽ जँ हमही एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी कि जे मसीह मोलाह और जे सेहो जी उठलाह, तऽ ओहि तरह परमेश्वर हुनकोमे सँ जे यीशुमे सुति गेलाह हुनके संगे लऽ जेताह। एहिठाम बड स्पष्टताक साथ ओहि बातक बखान कयल गेल अछि। आ जे यीशुमे सुतल छथि परमेश्वर पहिने हुनका उठौताह, आ जे प्रभु यीशु मसीहमे सुतल छथि ओ प्रथम उठि कऽ जी उठताह। एहि बातक हमरा लोकनि पहिल थसलोनिकक पोथी 4 अध्याय आ तकर 16 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ देखियौक पहिल थसलोनिकक पोथी 4 अध्याय तकर 16 पद। आ जे यीशुमे सुतल छथि परमेश्वर पहिने हुनका उठौताह, आ जे प्रभु यीशुमे सुतल छथि ओ प्रथम जी उठताह। एहि बातक कहल जाइत अछि। हमरा सब पवित्र आत्मामे बपतिस्मा लऽ कऽ प्रभुक अपन लोकक अपन धियापुताक भऽ गेल एहि अनुभवमे स्वयंके लऽ जाइत छथि। एहि बातक आरम्भ पेन्तीकोस्तक दिनमे भेल छल आओर एहि बातक अन्त मण्डलीके उठेबाक कालमे समाप्त भऽ जेतैक। आ परमेश्वरक विश्वासीक मण्डली कलीसिया कहल जाइत अछि। प्रथम कुरिन्थियोक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक देखने छी, अर्थात जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्याय आ तकर 12 आ 13 पदमे, जाइत रहे देही तऽ एके अछि आओर ओकर अंग तऽ बहुते अछि, ओही देहीके सबटा अंग बहुत रहलाक बादो सब अंग मिला कऽ एके देही अछि, एहि तरह मसीह सेहो छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्याय के पद 12 मे देखैत छी। बड स्पष्टताक साथ एहि बातक एहिठाम बाजल गेल अछि, किएक तऽ हमरा सबमे एके ने ओ यहूदी रहैक कि यूनानी, कि दास, कि स्वतंत्र, एके आत्माक द्वारा एके देही होयबाक लेल बपतिस्मा लेलहुँ हेँ और हमरा सब एके आत्मा के मिलावल गेल छैक। एहि बातक हमरा लोकनि पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्याय तकर 13 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्याय आ तकर 13 पदके। किएक तऽ हमरा सबमे एके नहि ओ यहूदी रहैक बा कि ओ यूनानी रहैक, कि दास कि स्वतंत्र, एके आत्माक द्वारा एके देही होयबाक लेल बपतिस्मा लेलहुँ हेँ और हमरा सभक एके आत्मा पिलावल गेल। किएक तऽ हमरा सब एहि बातक विषयमे जानैत छी जे ओ अपन बातक अपन महिमामे बाजि रहल छथि। ओ तऽ बड़ नीक विधामे एहि बातक गप कऽ रहल छथि। हमरा सब प्रभुक संगे छी। एहिठाम पवित्र लोकक गप भऽ रहल अछि। ओ सब बाजि रहल छथि बड़ चिकरि कऽ कि हमरा सब तऽ प्रभुक संगे छी। आ पवित्र आत्मा एहि बातक बताबैत छथि कि ई सब हमर लोक थिकाह। पवित्र आत्माक द्वारा हमरा सब अपन प्रभुक देही भऽ गेलहुँ हेँ। दोसर गपमे पवित्र आत्माक कृपाक कारणे हमरा सब अपन मसीहके देही बनि गेल छी। प्रेरितक काज नामक पोथी, जे पवित्र पोथीक एकटा महानतम पोथीमे सँ एक अछि, तकर एक अध्यायके 5 पदमे एहि बातक बखान भेटैत अछि। किएक तऽ यूहन्ना तऽ पानिसँ बपतिस्मा नेने रहथि, मुदा कने कालक बाद अहाँ पवित्र आत्मासँ बपतिस्मा पायब। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 5 पदमे देखैत छी। एहिठाम बड़ नीक रीतिसँ ओहि बातक बुझाओल गेल अछि जाहि बातक दर्शन दानियलके भेल रहनि। आ जहन संसारक मण्डलीके उठाओल जायत आ पुरना नियमक संतक अहू काल धरि नहि उठाओल जेतनि। किएक? आब तऽ अहाँ पूछि सकैत छी किएक? तऽ प्रभुक साम्राज्यमे प्रवेशक काल महाकलेशक कालक बादमे होइत। अर्थात जहन महाकलेशक काल समाप्त भऽ जेतैक आ जहन प्रभु यीशु मसीह अपन राज्यक स्थापना करबाक हेतु औताह, एहि धरती पर औताह आ तहन पुरना नियमक कालक संतके उठाओल जेतनि। अब्राहम, इसहाक और याकूब ओहि कालमे प्रभुक एहि राज्यमे प्रवेश करबाक लेल उठाओल जेताह। दोसर गपमे जतेक लोक प्रभुमे मुअल रहैत ओहि सबके प्रभु यीशु मसीह आबि कऽ जिया देथिन, जाहिसँ हुनका संगे ओ राज कऽ सकैत। आ जँ ओ सब पहिने जगाओल जेताह तहन ओ सब तऽ 7 बरखक लेल ओहिठाम ठाढ़ रहताह, अर्थात ठाढ़ हुनका रहऽ पड़तनि। हमर विचारमे यह अछि कि एहि द्वारा हुनका सभक ओहि कालमे उठाओल नहि जेतनि। अपन अधिकारक बात भऽ रहल अछि, किएक तऽ जहन अहाँ प्रभु यीशु मसीहमे स्वयंके दऽ देने छी, प्रभु यीशु मसीहमे जँ अहाँ स्वयंके पूर्ण रीतिसँ दऽ देने छी आ प्रभु यीशु मसीहमे रहि कऽ एहि संसारसँ विदा भेल छी, तऽ ई अधिकार अहाँके अछि। एहि बातक दर्शन एहिठाम दानियल अपन अन्तिम दर्शनमे देख रहल छथि। तैँ बहुत विद्वान सब बाजि रहल छथिन कि 10 अध्यायसँ लऽ कऽ 12 अध्यायमे दानियल जाहि दर्शनक देखने रहथि ओ सब दर्शनसँ ऊँच दर्शन अछि। आब जे होइक, मुदा पवित्र पोथी एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि जे ओ सब तऽ महाकलेशक कालक अन्त भेलाक कालमे उठाओल जेताह, अर्थात जियाओल जेताह। किछु लोकक तऽ सदाकालक दुःख उठेबाक हेतु जगाओल जेतनि आओर बहुत काल अर्थात अनंत कालक दुःखमे रहताह। मुदा बहुत लोक जे प्रभु यीशु मसीहमे सुतल छथि, विश्वासमे मुअल छथि, हुनका सभक अनंत कालक शान्तिके लेल उठाओल जेतनि, अनंत कालक आनन्दक लेल उठाओल जेतनि, अनंत कालमे प्रभुक संगे राज करबाक लेल उठाओल जेतनि। प्रकाशनक पोथी तकर 20 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि एहि कथाक ऊपर गप कयल गेल अछि। आ तहन सिखाबऽवलाक चमक आकाश मण्डलक जकाँ होइत आ जे बहुत लोकक धर्मी बनाबैत छथि ओ सब सदा घड़ीक लेल इजोतमे रहताह। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 3 पदमे। एहिठाम महान दर्शनके हमरा लोकनि देख रहल छी, जाहि दर्शनके दानियल देखने रहथि। जँ अहाँके लगमे पवित्र बाइबिल अछि तऽ देखियौ हमरा संगे दानियलक पोथी 12 अध्याय आ तकर 3 पदके। आ तहन सिखाबऽवलाक चमक आकाश मण्डलक जकाँ होइत आ जे बहुत लोकक धर्मी बनाबैत छथि ओ सब सैद घड़ीक लेल इजोतमे रहताह। एहिठाम दानियलक ओ दर्शन भऽ रहल छनि जे कालान्तरमे बहुत युगक बाद होबऽवला अछि आ ई दर्शन पूरा होबऽवला अछि। प्रभुक संत सब ओहि महाकलेशक कार्य प्रहरमे बड चमकक साथ ताराक जकाँ उदयमान रहताह। आ विश्वासीके जे आजुक युगमे विश्वासी छथि एहि तरह करबाक अछि। हुनका सभक दुःख नहि लगाओल जेतनि आ नहि ओ सब पीड़ामे रहताह, किएक तऽ प्रभुक शान्ति, प्रभुक दया, प्रभुक करुणा आ प्रभुक रक्षा हुनका संगे रहतनि। हुनका सभक तऽ जगतक पार करऽ धरि परमेश्वर हुनका सभक पार करा देथिन। फिलिपियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 15 पद एहि बातक कहैत अछि, जाहिसँ अहाँ निर्दोष आर भला भऽ कऽ टेढ़ आ हठीला लोकक मध्यमे परमेश्वरक निष्कलंक संतान बनल रहू। जाहि दुनियामे अहाँ छी, जाहि दुनियामे हमरा सब छी, एहिठाम हठीला लोकके, हठी लोकके बड कमी नहि अछि। हमरा सबके हुनका सभक मध्यमे रहि कऽ परमेश्वरक आज्ञाक पालन करबाक अछि आ नीक रहबाक अछि। आब तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।